आइ हम दशरथ नगर के दशरथ मंदिर के बाहर में छी, जाहिठाम दशरथ मंदिर के की अवस्था छै आ ओ मंदिर में की की एहन भऽ रहल छै जाहिसँ एहिठाम के भीतर के जे पुजारी सब छथिन हुनका सबके दिक्कत होइ छै, की की विकास बाकी छै, ओहि सबके बारे में खोजी करऽ आयल छी। जाहिठाम के पुजारी सब छथिन हुनका सबसँ चलू बात करै छी। अखन हम मंदिर के भीतर में आयल छी, जाहिठाम मंदिर के रेख देख में अनिल कुमार झा जी छथिन। हुनका से पूछै छी कि ई मंदिर के जे आरो इतिहास छै, पौराणिकता छै, ओ सब की छै आ ई मंदिर के विकास में आरो की की सब होबक चाही। नमस्ते। नमस्ते अनिल जी, जेना अपने ई मंदिर के रेख देख कर रहल छियै, अपने एतऽ कए साल से छियै? हम एहि जे अहाँके ओना तऽ जन्म हमर तऽ एहि जे छै भेल एहि मोहल्लामे, एहि समाजमे है ने। हम तऽ जे पौराणिक अहाँके 39 सालसँ जे रहै, लेकिन मठ मन्दिरके भीतरमे हम ई 5 सालसँ आबऽके प्रयासमे छली। जैसे कि हम पूजा पाठ करै छली तऽ एहि जे बैठ जाइ छली, तऽ ओहि अनुसारसँ हमर बुद्धि खुलल। एहि जे हमर ठीक हेतै, हम दशरथ मन्दिरमे बैसल आओर एहि जे हम एहि जे काज करै छी, एहि जे रहै छी अपन। एहि दशरथ मंदिर के मतलब जे इतिहास छै, पौराणिकता छै, ओ की छै? पौराणिकता अहाँके ई छै कि एहि जे दशरथ जीके बारात लऽ के जब अयली ने, तऽ बारातके रुकलकै अहाँके रतन सागर पर। आ राजा दशरथ जीके भेंट कक्ष इहे देने छलियै। राजा जनक महाराज जी एहि जे विश्राम कऽ कऽ राजा दशरथ जीके विश्राम करवा कऽ समधि मिलन कयने छलियै। आओर एहि जे अहाँके आदेश देने छलियै 6 महीना विदागरीके लागि सेहो, तऽ 6 महीना तक रुकल छलियै। जब पूरा बारातके साथमे राजा दशरथ जी एतऽ विश्राम केने छलाह आओर राजा दशरथ जीके प्रांगणमे एक दशरथ कुंड, राजा जनक जी अपना साथ वैकुंठ स्नान करबाबैके लेल राजा दशरथ जीके साथमे ई कुंड खुनबेने छलै, जे कुंड अहाँके राजा दशरथ जीके नामसँ जानल जाइ छै, दशरथ कुंड। आओर दुनू महाराजा स्नान केने छलै तऽ ओ महाराज सागरके नामसँ सेहो जानल जाइ छै। इएह भेलै सामनेमे दशरथ कुंड आओर ई भेलै दशरथ मन्दिर, जे अहाँके विश्राम कक्ष छलै दशरथ महाराजाके। आओर यहीँसँ अहाँके विदा भेल छलै अयोध्या, अयोध्यासँ सब बारात सब साथमे विदा भेल छलै, से पौराणिक कथा ई सब छै दशरथ मन्दिरके छै। इएह जनकपुर धाम मिथिलाञ्चल राजधानी जे छै जनक महाराजके, हमर जैसे कुलदेवी छै राजदेवी मन्दिर, तऽ वहीँसँ अबै छै सीता माता, मतलब दाह रावण दाह करै छै तऽ एहि भेँट घाट करऽ अबै छै, रामजी अबै छै, रामनवमी होइ छै तऽ सीतानवमी होइ छै, तऽ एहि सब भेँट घाट होइ छै। इएह छै दशरथ मन्दिरके पौराणिक ऐतिहासिक इएह छै। छै कि एहि जे अहाँके देखियौ जनकपुर धाममे ई तऽ नहि छै कि मन्दिर छै, मन्दिरमे पुजारियो रहै छै, महन्तो रहै छै, सब रहै छै, लेकिन ई पुजारी एकटा दशरथ जीके मन्दिर छै, ओ की करऽ जेतै बाहर? बाहरमे तऽ हुनका जानकारी नहि छै किछु, मन्दिरसँ पूजा कऽ कऽ मात्र राखै बुझै छै। आओर रहलै महन्तके बात, माने महन्त जी एहि जे रहै छै, अबै छै जाइ छै जलेसरसँ, आओर हुनका निगरानीमे ई सब नहि छै। देवाल उवाल नहि देखलमे आबि रहल छै। आओर ओहि देवालके लोभमे रहलै, एक डॉक्टरसँ बातचीत केने, ओ डॉक्टर अपन घर बनाके वही पैसामे अपन घर बनाके जबरदस्ती जमीनो हड़पि लेने छै कि मन्दिरके उठा कऽ दशरथ जीके जानकी मन्दिरमे धऽ देतै तऽ हेतै। क्लिनिक अस्पताल खोलि देने छै डॉक्टर सब। आओर ई देवालके वातावरण सब नहि केओ देख कऽ आओर जे डॉक्टर क्लिनिकमे छै ओहि तरफ जादा फोकस देने छै। जे अहाँके मंत्री सब अबै छै, ओ सब अबै छै तऽ एहि तरफ सिर्फ नामसँ चलबै छै, बाँकी काम एहि ककरो किछु नहि छै। हमही सब एकटा जागृत केने छी कि दशरथ मन्दिर एना एना कऽ कऽ ई आओर सामाजिकतामे फैलेने छी कि तऽ राजा दशरथ जी अयोध्यासँ आयल छलै तऽ विश्राम कक्ष केने छलै आओर विश्राम कक्षमे हुनकर एते बड़का आश्रम छै, बहुत सौभाग्यके बात छै जनकपुरवासीके लागि। आओर इएह हमसब चाहली कि एकर सुरक्षित केना हेतै, तऽ इएह सब सोचि विचारिके जे अहाँके रखलहुँ तऽ जे की करलकै केलखिन जे मतलब डॉक्टर सबके भाड़ामे दऽ देलकै, संरक्षण करैके लागि कऽ देलकै, तऽ डॉक्टरो सब अपन अपन स्वार्थके लागि की केलक, ओम्हर बनेलक, कोइ ओम्हर बनेलक। तहन हमसब जाके भिड़लहुँ, हुनका सबके डटलहुँ, तब ई सब जाके छोड़ छाड़ केलक। एगो डॉक्टर छोड़ि देलक, एगो डॉक्टर अहाँके जबरदस्ती पकड़ने रहि गेल, जबरदस्ती कहि कऽ कि हम नहि जायब एतऽसँ, हमर पैसो लागैए कहि कऽ। आओर जिनका पैसा लागल से ओ आओर नहि देखै छै, ई जबरदस्ती देखै छै, सेहो बात। आओर एहि जे माननीय मंत्री जनकपुरमे मंत्री उपमंत्री सब मेयर उपमेयर सब आबि गेल छै। पहिले नहि छलै तऽ विकास नहि छलै, आब तऽ सब छै तऽ विकास केला नहि छै? एकर फाउंडेशन सब जे अबै छै, जेना पगलाबाद धर्मशाला, गोदावरी हॉस्पिटल, जेना अहाँके अहाँके अवध धर्मशाला नया सेहो बनि रहल छै। आओर ई सब जे बनि रहल छै, एकर दशरथ मन्दिरके जे जमीनमे बनि रहल छै आओर दशरथ मन्दिरके जे संरक्षणमे जे कह रहल छै कि हम धर्मशाला बनबै छी, इएह बनबै छी, एकर फाउंडेशन कहाँ गेलै, की भेलै, नहि भेलै? एहि सबके कोनो खोज बिखन नहि करै छै। एगो प्रमुख पड़ै छै जानकी मन्दिर, हँ, हुनका देखे एहि सबसँ कोनो मतलबे नहि रहै छै। ई दशरथ मन्दिर छै जे कहि कऽ अलग छै, लेकिन माने नहि तऽ हुनको प्रमुख मानैके चाही कि दशरथ जी छै, हम जानकी जीके जानकी माताके पूजा करै छी, हुनका बदलामे तऽ हुनको किछु दायित्व बनै छै देबऽके लेल। लेकिन ओ जानकी मन्दिरसँ किछु सोचि विचारिके नहि भऽ रहल छै। ई सब ऊपरे ऊपरे सब आबि रहल छै, जा रहल छै। हिनका सबके एहि सबके कोनो भेट घाट नहि भऽ रहल छै। हुनका सबके एतने जानकारी छै कि ई ई एना एना भेल छलै, कि दशरथ जी एतऽ आयल छै कि नहि आयल छै, सेहो सब हुनका जानकारी हेतै कि नहि हेतै। आइ काल्हिके महन्त पर हम इहो कह सकै छी, ताहि दुआरे एतऽ निगरानी नहि छै, ओकर हुनकर आँखि नहि छै। मतलब जे जानकी मंदिर के महंत छथिन ओहो एहिठाम ध्यान नहि दै छथिन? नहि, नहि ध्यान दै छै ओहो सब। हालाँकि ओ दुनू एकेटा पदवी पर दुनू महा देखने छै आओर रोशन माननीय रोशन दास जी महाराज सेहो बैसै छै आओर माननीय तपस्वी दास महाराज सेहो बैसै छै, आओर दुनू कहै छै हम महन्त छी। लेकिन महन्त छी तऽ वातावरण निकालू, बढ़िया बढ़िया करू, जैसे अहाँ महन्त छी, अहाँके 10 गोटा समाज अहाँके गोर लागत। आओर ई वातावरण नहि राखू कि अहाँ मन्दिरेके भीतरमे रहबै, मन्दिरेके भीतरमे गोर लागि कऽ रहि जेतै, से नहि होतै। ई सोचू कि बाहर बाहर कतऽसँ आबै जे हमरा खुट्टा ढोके। नेपालमे पैरके कहै छै खुट्टा आओर अपना मैथिलीमे कहै छै पैर, तऽ पैरके खुट्टा ढोके कहै तऽ ओहन नहि कऽ कऽ सब अलक्षित भऽ गेल छै। सब विश्राम अपने अपनेके अलक्षित भऽ गेल छै। ई सब अहाँके लुप्त भऽ गेल छै। जैसे कि लुप्त भऽ गेल छै, ताहि दुआरे ई सब अनठा देने छै। किछु करऽके छै, किछु नहि करऽके छै, सेहो सब जानकारी नहि छै। आ जबकि सबके जानकारी छै कि दशरथ मन्दिर चीज छै की, आओर एहि सबके जानकारी भेलाके बावजूद भी एहि जे आँखि नहि खुजै। जाहिमे किछु खराबी हेतै या तऽ हुनका मानवतामे किछु खराबी हेतै, इएह दुनू वजहसँ किछु अनभेद छै आओर किछु नहि। आओर इएह निगरानीमे अहाँ देखियौ, कलके लागि कहलियै तऽ पूरा क्लिनिके बना देलकै। अगर कहिती टॉयलेटके लागि तऽ अस्पताले कहीं बना देती, तऽ ओकरो गारंटी नहि छलैए। तऽ एहि कुट्टीमे अहाँके कलके अवस्था खराब भेलाके कारणसँ ओ कलके चलते ओ क्लिनिक बना लेलकै, आओर दोसरो क्लिनिक बनाबऽ जा रहल छलै, ओकरो रोका रोको केलहुँ। एकरो महीना अबै छै मन्दिरे अन्तर्गतमे, मन्दिरके अन्दर ई देवालके जे 8 कट्ठा 9 कट्ठा जमीन जे हड़पि कऽ रखने छै, अन्तर्गत अबै छै 42,000के महीना, तऽ 21,000 तऽ ओ कटबे करै छै। 21,000 कहै छै मन्दिरके नाममे, आ मन्दिरके नाममे जे जतऽ जाइत हेतै ओतऽसँ तऽ किछु बजट आबैके चाही। एहि जे पाछाँमे 2-4 टा रूम छै, एहिसँ तऽ पुजारी जी अपन प्रसादे करै छै। अन्दर पुजारी जी छै, पुजारी जी एहि जे देखभाल करै छै। हम तऽ हुनकर चेला जे मतलब एकटा टोला समाजके एकटा देखभाल करै छी कि चलू अहाँके निगरानी किया नहि छै कहि कऽ। ओ तऽ ओकरा तऽ न गुट्ठी दै छै सैलरी, न केओ बाबा दै छै सैलरी। ओ तऽ एतऽ सेवा कर रहल छै, तऽ कतऽसँ करतै? अपना जेबसँ तऽ करतै नहि। ताहि दुआरे दूटा कोठली छै, ओहि दूटा कोठलीसँ 2000 4000 अबै छै, तऽ सेवा एक महीना चलै छै। ओहिसँ किछु हेतै नहि हेतै, तैयो बाबा अपन बर्दाश्त केने छै, चलू कहियो ने कहियो तऽ हेबे करतै। आओर एहि जे जिनका जिनका ध्यान होबऽके चाही से केओ नहि ध्यान करै छै, बाँकी खाय लए सब मरै छै। सबके दशरथ जी मन्दिरके सम्पत्ति चाही, सबके जानकी मन्दिरके सम्पत्ति चाही, रूम चाही, सब मारि करै छै। आ की विकास हेतै से कोइ जानकारी नहि रखने छै। जेनाकि अपने सब सुनबे के लिए एहिठमनके जे मन्दिरके जे रेख देख करै छथिन हुनकर एहिठमन पुजारियो छथिन, ओ अखन विश्राममे छथिन, हुनकासँ तऽ बात नहि होबऽ सकल हँ, लेकिन जे एहिठमन रेख देख करै छथिन हुनकर बातसँ बुझऽमे आयल हँ कि ओ कतेक पीड़ित छथिन आ ई मन्दिरके अवस्था केहन भऽ गेल छै। अखन इहो मन्दिर जनकपुरके हिस्सामे अबै छै, लेकिन एहिठमन केओ ध्यान नहि दऽ रहल छै। एहिठमन मधेश सरकारके तऽ साफे कोनो ध्यान छैहे नहि, लेकिन हुनकर सबके कहनाम छै जे जानकी मन्दिरके राम मन्दिरके महन्त सब छथिन ओहो सब एहि सबसँ कोनो मतलब नहि रखै छथिन, जेकि हुनका सबके आओर ध्यान देबऽके चाही, कियाकि ओसब जानकी मन्दिर राम मन्दिरके महन्त छथिन आ ई दशरथ मन्दिर ओहि मन्दिरके हिस्सामे सँ अबै छै। जेनाकि सुनबे केलियै एहिठमनके लोक सबसँ कि मतलब मन्दिरके केहन अवस्था छै, देवाल सब चारू कातसँ टूटल छै, कखनो एहिमे मन्दिरमे चोरो आबि सकैए, देवाल टूटल छै तऽ, आ जङ्गल झाड़ छै, साँप कीड़ा सबके सेहो डर छै। एहिठमन एकटा पुजारी आ जे मन्दिरके रेख देख करै छथिन से सब मात्र रहै छथिन। हुनकर सबके कहनाम छै कि हमही सब कते करबै एहिठमन, जखन तक मधेश सरकारके हमर सब पर ध्यान नहि एतै तऽ हमही सब कते कऽ सकै छी। आ देख रहल छी लोको सब नहि छथिन एहिठमन, जेहो किछु लोक सब छथिन हुनका सबसँ सेहो पूछै छी कि हुनकर सबके की विचार छै एहिके लऽ कऽ। नमस्ते अंकल। नमस्ते। हमरा अहाँके नाम? हमर नाम लक्ष्मेश्वर यादव भेल। हमर हिन्दू मिश्रा, वार्ड नंबर 9 में नगर पालिका भेल नेत्रा बिहारी। हमसब बराबर एहन दूध बेचऽ अबै छी तऽ दशरथ भगवानके पोखरिमे बच्चेसँ हमसब रहै छी। तऽ ओहिमे स्नान करै छलियै, आराम उराम दूधके धो कऽ अइयौ, आराम उराम करै छलियै। लेकिन पहिने पंखो उंखो लागल छलै, सब पंखो उंखो के सब चलबै बैसऽके भी एकदम दिक्कत भऽ गेल छै। तकर बादमे जे देवाल उवाल सब गिरबो कोनो अवस्थामे देखबै, जकरा जेहन मन होइ छै से करै छै एहिठाम। तऽ ताहिके लऽ कऽ जे मन्दिरके कोनो संरक्षण नहि हम देखै छी। अगर संरक्षण करैके लागि कोनो एहन मतलब अनिल जी जे जे बात कहलखिन ने, ओहि बातमे अहाँ राजी, मतलब अहूँके अथी हँ जे ई छै? हँ, एहिठाम जे हिनका बातमे छै एहिठाम, लेकिन ई भगवानके, राम भगवानके बाबूके ई भेलै जगह, जे हमसब इएह सुनै छी पूर्वे जन्मसँ राजा जनक जीके जे ओहिठाम जे मतलब बराती अयलखिन तऽ बैसका अहियन छलखिन दशरथ महाराजके, ताहि दुआरे एहिठाम दशरथ मन्दिर बनिकऽ हुनका दानमे जे जनक महाराजा देने छथिन जानकी जीके, तऽ ओसभ एहिठाम ओहिके लागि एकरा मन्दिरके राखू। कोनो संरक्षण जतेक दिन बीतल गेलै बौआ, ओहि दिन नहि मन्दिरके संरक्षण, नहि तालाबमे, तालाबोमे जे मन होइ छै से लोक सब फेक दै छै, ओना स्नान करऽके मन नहि करै छै, तेहन तेहन बात सब होइ छै। तऽ आब कथी करियै? आब जुगो जुगो कलयुग भऽ गेलै। तऽ एहिके लऽ कऽ जे सब गोटाके इएह कहबै कि जे एहिपर ध्यान दिअ लागी, मेयर उपमेयर सबके ध्यान दौ मन्दिर तरफ आ मन्दिर। तैयो मतलब एकर संरक्षणमे की की सब करक चाही? एकर संरक्षणमे बौआ, कमतीमे एहन बाहरिया कोइ अबै छै तऽ कोनो जे मतलब बैसऽके ठहरके जगह सब नहि देखै छियै। दिन प्रत्येक दिन देखै छियै जे मतलब अथी हॉस्पिटल सब बनि रहल है, दोसर चीज सब बनि रहल है, आइ कोनो ठहर नहि, कोनो मन्दिरमे मन्दिरमे कोनो जे ई आमदनी नहि देखै छियै। पुजारी जी सब ओहने भगवानके पूजा करै छै आ कतऽसँ करै छै, ओ दूगो एगो विराटू उराटू रहै छै। हमसब इएह सब जानै छी पहिनहुसँ दिन आबिकऽ, तऽ वही हमसब चलै छी मन्दिरमे। तकर बादमे कोनो कथु नहि एहिमे दै छै। कोनो एकटा संस्था बनक चाही, ओहन आदमी अयतै तऽ रहतै, रहऽके व्यवस्था बहरिया सबके। हम इतने कहै जेनाकि अहाँ सब सुनि रहल छियै, जे कहै छथिन सब इहे बात कहै छथिन कि मन्दिरके व्यवस्था करऽके चाही, मन्दिर व्यवस्थित नहि छै। एहिठाम तऽ इहो सुनयमे आयल कि कल सबके सेहो दिक्कत छै, एहिठाम पानिओके ज्यादा दिक्कत होइत रहै छै एहिठामके पुजारी सबके। अखन हमसब जतऽ बात केलियै, ई मन्दिर ओतबेमे नहि खतम होइए। देख रहल छी ई मन्दिर कते दूरमे छै, एकर जगह सब सेहो छै। ई अहाँके दशरथ मन्दिरके पाछाके जगह छै। अगर एकरे जे विकास कऽ कऽ कनि नीक बनेतै तऽ ई अहाँके अपन सबके पर्यटकके सेहो बढ़िआँ स्थल बनि सकै छलैए, एकरा मुख्य पर्यटक स्थल सेहो बना सकै छलै, लेकिन ओहन किछु नहि देखा रहल छै। हम इएह कहऽ चाहब कि एहिपर एतऽके जनकपुरवासीके आ मंत्री उपमंत्री नेता जते छथिन सबके ध्यान आबक चाही एहिठमन, किएकि ई राम जीके पिताजीके स्थान छै जे भगवानके जन्म देने छथिन। तऽ हमरा सब साथे जुड़ल रहब अहिना, हमसब अहिना कतहु कतहु जाकऽ जे जनकपुरके जे पिछड़ल स्थान सब छै हुनकर खोजी करैत रहब आ हुनका आगू बढ़ाबैके प्रयास करैत रहब। हमरा सबके संग अहिना जुड़ल रहब। हम शिवानी मिश्र कैमरामैन अलाउद्दीन के साथ अपने सबसँ विदा लै छी। धन्यवाद।